हाँ तऽ वएह कहलहुँ जे कथी कथी लिखै छियै हा नामो लिखै छियै हाथमे कनिया के हाथ पर सै के नाम हाँ आ सै के हाथ पर ओकरा कनिया के नाम आ फूल नहि पारै छियै हाँ सब रंग के फूल पारि देब आँय? हाँ ये ओ आ तऽ अहाँ बैठू ना करबै ये आँय? अहाँ अरे हम नहि हमरा कनिया के है मोन लागल गोदना ला बुझलियै ओ, हाँ। ठीक छै ठीक छै आ ओकरा जे है डिलीवरी से हुए वाला है तऽ हम कहलियै हॉस्पिटलमे जे जेतै तऽ कहीं हमर कनिया बदला नहि जाय ताहि दुआरे गोदना जे गोदा देबै तऽ चीना हमरा जे है मालूम रहतै मालूम रहतै बड़ नीक बुझलियै? सोचलहुँ। ठीक छै लाबू अरे बैठू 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 यहाँ पर लाबू। हम बजाबै छी कनिया के लाबू लाबू ये कहाँ गेलियै डेरमा वालियै आबू जल्दी आगू जायब सब जाइ छै तऽ घरेमे घुसि जाइ छै कैसन के दुआरी पर आबि गेली दीदियो नहि धरैया यो आबू नहि यो नहि गोदाबऽके मन छै तऽ बात दौक ना हम चलि जायब ये नहीं गोधावे के यो घर में घुस गेली आबै छी नहीं यो अबै छी अबै छी जल्दी आबू जल्दी ये डरमा वालियै जल्दी आइयो ना यो की कहाँ छी यो जल्दी अबियौ ना बेचारी के लेट हो जाय अच्छा आबै छी जल्दी आबू जल्दी ए उतरू ना ये कतऽ लऽ जाइ छी यौ हमरा चललो नहि बेचारी के होइए। लेट होय है गोदना वाली एलहन गोदना वाली गोदना वाली एलहन तऽ हमरा चलल हैत तब ने जायब असीर से चलू असीर से कते हमरा डाँट डाँट दै है ज्यादा हिले डोले के नहीं है कूदे फाने के नहीं है असर करत पेट पर बस ओरिया का घर में गेली तऽ घुसिए गेली अरे देखै छियै ने ओढ़नी ओढ़े लगलै कनि नीक जकाँ गोदि दियौ हमर कनिया बड दुलारू है बुझलियै धिया पुता होबऽ वाला छै ना हँ वएह कहलियै हॉस्पिटलमे जेतै तऽ कहीं बदला नहि जाय हमर कनिया तऽ चेना रहतै नहि हमर नाम लिखल ओहिमे ठीक तऽ चिन्ह जेबै हूँ अभिये नाम लिखेबै हँ अरे अहाँ चुपचाप रहू हम की करबै आ की नहि करबै से सब जानै छियै अहाँके अखने छलै गोदना गोदबैके गोद दिअ एक गोदना गोदावे के चाही ई लीलार पर जे गोद देब तऽ मरब ना तऽ माय से भेंट होए गे मैया हाँ निवार हाँ पर अहाँके जे मन होय से कऽ दियौ विध व्यवहार बुझलियै मिनट रुकू रौदा में घूमते घूमते माथा दुखाए लाग अच्छा ठीक है लीलार पर लोक बिंदी सटै छै ई कहै है जे गोदना गोदि देबै। डेरमा वाले की सुनू कहू ना ने एहि ये? हाथ में जे है हमर नाम लिखा लिअ हँ बुझलियै हँ ढोरबा कुमार हँ आ आ ओहिके बाद जे ओहि हाथ में जे है फूल परवा लिअ एहि हाथ चंपा में? के चंपा फूल ये बुझलियै गुलाब के फूल पार दे हाँ पारि दिअ ने तऽ हमरा बैठल नहि होइए आ गला में कनि अथी पारि देबै ढोलना ना हंसुली बना दे हंसली अच्छा ठीक है जे है से कऽ दियौ ठीक छै सौंसे देह गुथि दियौ तऽ आरो अरे अहाँ नहि बुझै छियै गोदना वाली हाँ ये। हमर घर वाली जे है बड्ड मानदान एकरा हम करै छियै बुझलियै हाँ हाँ ठीक छै आ जेकरा हर ख्वाहिश के पूरा केलियै हन जे खाए से मंगा दै छियै बुझलियै आँय अखने जे एकरा डिलीवरी परसेंट है खायके मन होइ है चटर पटर मुर्गी मंगेने रहियै काल्हि खिना खस्सीके माछ मांस मंगेने रहियै ओहिके बाद जे अंडा रोज आनि दै छै ऑमलेट बना कऽ हाँ ये तू जीवा आदमी छै जे मन हेतै से खुआबै बहुते बड़ाइ कऽ देलियै अहाँ आ आइ कहलकै हन मटर पनीर हमरा आनि दिअ बुझलियै? नहि खुआबै छस। सब कुछ छै। ततेक मानै छै ने कुत्तो बिलाइ सब बढ़ि कऽ की कहै। की कहै छथ? नाम केहन केना लेब हमर? आइ केना अहाँ नाम लेब? जते करै छी ओते अहाँ जे पानि फेर दै छी कयल तू धार जल्दी पर। जल्दी कहियो अयो। करै ले। ई पहिल पहिल हन कि दोसर तेसर? बैठलो नहि होइया केना केना। दोसर है, बुझलियै? अ, एगो छाड़ा है 5 बरस के। 5 बरस के? हाँ। ठीक है, अहिना पुछलहुँ। हाँ। हाँ। आ, बहुत आदमी कहै छै जे नटिनिया सब पूछै छै तऽ कऽ धऽ दै छै। हम नहीं सब ऐसन नहीं, आदमी बाप रे बाप रे, यहाँ सर के साफ दिल के लोग नहीं भेटे वाला है, बुझलियै? निम्ने निम्ने से ही हो जाए तऽ ऑपरेशन करवा ले। कहै छियै पहिलैये बेर जे हमरा करवा दिया। आब लोग ज्यादा परिवार नहि बढ़ाबै छै तऽ ई नहि हमरा करा देतै। चुपू ना, ज्यादा नहीं ना बाजू, अहाँ के मन खराब हो जाए। गोदना वाली। हाँ ये। सबसे पहले हमरा कनी गोद दिया। कनिया के पहले गोद दीती। अरे ई तऽ गोदाबैत रहतै नहि, हमरा कनी माल के सानी लगाबे के है। एहिमे कनी अहाँ अपन नाव आइ तब पर मोबाइल नंबर लिख दियौ। हे, ई गोदना गोदतै के कि मोबाइल नंबर आ अहाँ नाम लिखेबै पर नहि ओकर? अरे- मोबाइल नंबर की करबै अहाँ? अरे अहाँ बात नहि बुझै छियै। हम 6 महीना आगे 6 महीना पाछे जानै छियै। अरे धिया पुता जे होतै तऽ फेर गोदाय वाली के ना खोजे पड़तै, तऽ एहि पर रहतै नंबर लिखल तऽ फोन कऽ के बजेबै हिनका, बुझलियै? नंबर ले हे एकर। तऽ ई कहथिन तऽ लिख देब आ न तऽ छोड़ दिअ। नहीं नहीं, लाबू। अहाँ लिख दियौ। अहाँ अपन नंबर, अहाँ नाव दुनू एहिमे लिख दियौ हाथमे। लिख दी? नहि, नंबर नहि देबै। नंबर नहि देब? ए, अहाँ डेरा वाली कथी लए दिमाग के खराब केने छी? ये हम सब नटिन कमा के खाए वाली छी, नहीं अहाँ के घर वाला के फुसल है। हमेशा गलत विचार रहे दिमाग में घुसल। फुसलाबै के बात नहि छै, हमरा बैठलो नहि होइया आ ई भाषण करै है तखन से। है एहन जान में दू जीवा जान में भर दिन सुतले नहीं रहे के चाहिए, घूम टहल काम काज सबटा करे के चाहिए आदमी के। केहन छी यौ? हाँ। भरि दिन घूमै 20 दिन छियै तऽ कहलियै, नहि रहबै, 20 दिन आँय? कहलियै जे लुहुर के अंगना बहारी है। है ना? है जे रहतौ देह टूटल तऽ बच्चा छुंदई भऽ जेतौ। तऽ जहिना हते हमरा बाहर आयल तऽ रहिते ने बाहर मे, आब हमरा ओते लीवल होते ओतऽ राखि देलियै। बाबा हेन सर, आँय? नहि, तैयो तू बाहरे के कोशिश करही जे हम चाहै छी जे हमरा कनिया के कोनो कष्ट नहि हुए। हॉस्पिटल में जाकर फेरी लागि जाइ है, बुझली? बच्चा ठीके कहै ऊ छह। वाला रहे, डॉक्टर कहे नहीं, पेट चिरना पड़ेगा। ठीके कहै छ। तू तऽ बुझै छी जे पाइ हमरा लागि जेतै, ताहि दुआरे मर्दाबा। ये ए हमरा सबके 11 टा बच्चा भेल। आई वहाँ के डेरा में गाछी वृक्षी में डेरा हमर सबके गिरल रहे, सिरकी तान के। हाँ, हाँ। देखले छियै ना? तऽ आई आई एहि गाँव में एगो जनमैली, एगो ओहि गाँव में जनमैली, ओहि जन 11 टा बच्चा जनमैले छी आ देखै छियै चलते फिरते दे दशा सब। देखियौ देह दशा, ई कोन हॉर्लिक्स पियै है आ दूध पियै है? आँय? सब चीज खाइत हेतै, झूठे कहै छी। आ जते आनि दै छियै आ तते कोई कुछो नहीं आनि दै है, आँय? बिना खेने से पीने एहन देह। रोज ये हाथ एहन जान में भर पोख भात दाल तरकारी खाओ, रोटी चार चार गो खाओ, दूध पीऊ, हो गेलै। सएह तऽ जरूरी है कि कहलियै। खोए खाएब तऽ बच्चा जलमाएब? जहिया जहिया हटिया लगे तहिया तहिया बड़ी कचरी आनि दै छै चोरा कऽ, बुझलियै? माय हमर देख लेतै तऽ 50 टा बात कहै है जे माय के अथी बौ के जे जी नम्बर अबै है। कहबे करत कि। लाबू लाबू। बियाह के आन लेलियै तऽ नहि देबै लऽ कऽ, आँय? आ चाउमीन बर्गर, बुझलियै? बताउ। आ गोलगप्पा जे होइया बच्चो जो गुपचुप हैत वाला। ना, बच्चो जे हैत से जिबलाहे हैत। ये कैला तऽ रब सब नहि, नहि। बात सब कहै छियै अहाँ। डिलीवरी आइ परसेंट लगाबै छी। महिला के ओहिना जी चटपट करैत रहै है, बुझलियै? कनि कनि कहियो कहियो खुअबैत रहब। आ सब दिन चोरा नहि कऽ जे है बुइयाम के अचार सब खा गेलै। हाँ, ये अचार तऽ हमहूँ सब मांग मांग के गाँव घर में अहाँ केना तऽ- आयल छी अहाँके यहाँ तऽ अहीं से इतना मांग लेली, हुनका से इतना मांग ले, हमहूँ सब बड खइयै अचार। तऽ यहाँ खाइके मन चट करै कर दुआरे नहि, एकरा जहिया से ई भेलै हन बच्चा पेट में तहिया से ई अचार खाए लगलै हन। ये औरत के पेट में बच्चा होइ छै तखने ज्यादा खाइ छै। लाबू लाबू लाबू। जे जल्दी हमरा बोल दियौ। जे हमरा नीक लागतै से खेबै। हाँ, किया नहि आँय? खेथिन? देखियौ ने केना केना अहीं तो बजै छियै। मर्दा सब एना खौंझैत रहै छै, छोड़ू। अरे हम कहलियै कनिया के की खिएबै जे बच्चा गोर होतै? कनिया तऽ पहिले से अहाँके बड गोर छथि। अहाँ अहाँके अहाँ तऽ पैर के रूप में नहि छियै यौ। नहि ने बुझै छै अहाँ, इएह तऽ अहाँके सोच है गड़बड़। ओ बच्चा अरे दिया कहै कनिया ने हमर गोर भूरा कहै आ पप्पा तऽ ओकर जे है पिरसियाम छथिन। पिरसियाम है, तऽ कहीं धिया पुता जे हमरे नाहित कर लुठबा भऽ जेतै। केहन बजै छी यौ? सही बात कहै छी का। सुनू ना। बेटा होए तऽ बाप के रंग पर जाइ। हम ना गोर छियै। सुनू ने, हम ने गोर छियै, ई मर्दाबा मनसा अपने कारी है से नहि देख। तऽ ताहि सुनू ने, दुआरे कहलियै ने। तऽ गहूँम छाँट के आ तब पिसवायब आ ओहिके सोहारी बना बना के आ नारियल के पानी में डुबा डुबा के हिनका खियबै, बरफ लेकिन बच्चा होइत। हाँ। एकर माय कहलकै जे हींग खइहे दाइ, हींग। हाँ, दाल में जाफर। हाँ, हींग, जाफर खाय ला कहली हिनका। हाँ, एकरे माय कहलकै। ये बच्चा के खुआल जाइ छै। बच्चा होतै तब खिया हाँ, देतै। बच्चा के तेल में घोस के। कथी कहने रहैये? अगर ओ दिमाग में केसर, केसर। केसर केन बनै छै केसर यौ? कहलकै खाय ला तब बच्चा गोर होतै। तऽ? बुझलियै? हाँ, उहो सब खाय के चाही। हाँ। एकरा बात में की लगै छी? ई नर्वस लोक छी, देखै छी की की बाजै छै। ना निमन बात देखियौ, बजै छथिन। देखियौ। ना एना ना बाजै के, बड़ नीक लोक नीक छथिन। बात कहै छै तकरा अधला बुझाइ है। लाबू लाबू लाबू, गोद दै छी। हमरा नहि होइए बैठल एते काले, 4 घंटा से बैठे नहि छै एहिठिन। एखन दियौ। ये 1 घंटा से अहाँके दुआरी पर हम बैसल छी तऽ हमरा किछु होबे नहि करैए। 11 गो बच्चाके महतारी छी, अहाँके दोसर बच्चा अइ तऽ अहीं अलमा अहीं अलमा करै छी। अरे तऽ हमरा अपन जान नहि ने है, अहाँ फ्री जान से अहाँके बच्चा खेले धूपे। ये गोदना वाली। अभियो 10 महीना के बेटी के दूध पिया के सुता के एलियै। तऽ दूध सुनू ने पियलियै, ये। चमकै छी। गोदना वाली। हाँ ये। जल्दी गोद दियौ। लाबू। एकरा बेचारी के जे है तुरंते लघी लागि जाइ है, बुझलियै? अच्छा, कोई बात नहीं, हम गोदैत रहबै ना, जहन लगतै तऽ कह देथिन तऽ उठ के गली में चलि जेथिन। ठीक है, जल्दी करू। आ एकटा बीड़ी दू ना, तबे पियै छियै। बीड़ी ले हे, पहिने ने बाजे के चाही। हेबे, अपना आनि कऽ पीते से ने, ओकरे से मांगे छै बीड़ी। ये हम सब डाइन जोगी नहीं छी। अमल केकरो से मांग लै है, बुझलियै? अमल तोरा अमल अमल होइ है। जल्दी बोलियौ हिनका। सलाइ दै छी। सलाइ। मोटा में कतौ राख देलियै। आ ठीक से एकरा गोदियौ आ नीक नीक गीत गैयौ, बुझलियै? ताहि हमरा कनियाके जे है धिया पुता से होतै। ये सलाइ कतऽ से चलि गेलै? कलाकार भऽ जाय अहाँके गीत सुनि कऽ। लिअ, दाराबू। चप, ई सलाइ जे है बटुआमे किया नहि रखै छियै? ओहिमे तऽ भीज जाइत होत। गरम रहै छै से उड़ जाइ छै यौ। हाँ। घर में ककरो फोन बजैयो? आँय? घर में फोन उन आयल है? बजे दियौ ना, ओहिना अबैत रहै फोन। लाबू। ए पहिने केकरा कह दू? पहिले हमरा कनिया के गोद दियौ। कनिया के? हाँ। लाबू। ओहिके बाद तऽ फ्री भऽ कऽ जे हम गोदेबे करबै। ओ पहिने इनके गोद दै छी की? बीड़ी जे है अहाँके बड सुअदगर है। ई दिल्ली के बीड़ी है यौ। दिल्ली के? हाँ, दिल्ली के। सुअदगर। लेकिन अहाँ सब तऽ बंगाल में रहै छियै तऽ डेरा तऽ कतौ गिरबै छी ना। ओ सही बात, अहाँ तऽ परदेसी भेलियै। ठीक। तोरा बड़ सुअदगर लगै। अखनी कहाँ डेरा रखने छियै? आ आँ? मधुबनी में नेंगरा चौक पर। ओ। हाँ। चलू ठीक है। ये लाबू, की बनैया? ये भोक नहि देबै, सरिया के करबै। ठीक है। कलम की अथी फूल पार दिया कि अहाँ के नाम लिख दिया? आय? अहाँके नाम सबसे लिख दियौ। पहिले हमर नाम लिख दियौ। अच्छा। आ नीचा में एकर माय के नाम लिख देबै। माय के नाम कहै छथि लिखै ले। नहि, माय के नाम देबै, ओकर नाम लिख देबै एना। नहि लिखाइ छियौ। अच्छा ठीक है, लिखू ने जे अहाँके मन है से। माय के नाम लिखतै कि माय के नाम लिखतै? ओ तऽ लिख दियौ हमरे नाम। ठीक छै। दाँत पर दाँत बैसाउ। ये दुखेतै ने। आ साय के दिस ताकू। ढोरबा लिख देबै। हाँ यौ, चुपू। ढोरबा आगे कुछो? आय? आगू किछो ढोरबा के साथे कुछो लगबै छियै? हाँ हाँ, ढोरबा दास। ढोरबा दास, ठीक है। बड गोदाना गोदैया रनिया जुगे जुगे जी है गे गे जुगे जुगे जी है गे। ये ठीक से नाम नहीं ले। हाथ। परदेसी मेरे यारा कभी भूला न जाना, मुझे गाना पर याद ध्यान दे, गाना पर रखना, ध्यान दे। कभी भूला न जाना, परदेसी आए, बता वाले। परदेसी जा। वाली मौगी है बक। चुप। भऽ गेलै। छै। आय। ई तऽ केना केना भोंकि देलकै सौंसे। गोधा तो गोधा हम तो लाउ पैसा लाउ, हम जाउ। हँ। भर गाँव गोधे के हमरा। गोदा बेटी, गोदा गोदा। हँ, नंबर नहि दियौ अहाँ अपन गोदाओ ना ये। हमर नाम लिखू। कोई छत नंबर नहीं देबले। हँ, नंबर नहि अरे दियौ। पहिले यहाँ गोदू ना। हँ, नंबर नंबर नहि लिखऽ देबै हम, से कहि देलियै हम। नाम लिखतै नहि नहि। तऽ घर में मज्जर गिरा कऽ राखि देबो, से कहि देबो। ये पहले समझ लियो। हाँ। नाम से लाई लाओ। खानदान के हई। रगड़ खानदान के नाम। हर बात पर झगड़ैत रह जाइ। हमरा दर्द करैया, अपने हमरा बैठल नहि होइया ठीक से। आइए ला लड़े ला ना नंबर लै ला। ये अहाँ के तो गोधाइए गेल, आब हुनका गोदबाबा दियौ ना। तऽ नंबर किया कहै है दै ला, से पहिले कहू ना। नंबर नहि दे कहू। ओहि लेल कहै छथि कि बड़का बड़का घरमे हमर नंबर सब लै छै, जब भेल टेटवा टेटा टेटी बेटा बेटी तऽ हमरा बजेलक लोग। लिखू नहीं ये। तऽ लिअ दियौ, जे घर में लै छै ताहि घर में, ये। हमरा नहि लैके जरूरत। आइए। हँ तऽ अहाँ अपना मनसा से न समझब। तऽ हम हमरा मनसे के कहै छियै, अहाँ हमर नाम लिखू ना। नाम लिख दियौ। नहि नहि, मूर्ख छै, पढ़ल लिखल नहि छै। देख मरदावा कहाँ के। रे तू ने बात बुझै छी। ये पढ़ल लिखल नहि छथि तऽ सुनै छथि ना। नहि, बहिर छै कान से। एकरा होइ छै हम ई बड़ तेज छी, दोसर बार बुड़बक छै। आँय। हमरा फूल पड़ा फूल पारि दियौ। मौगी छोड़ी सब बतियाबै जकरा नीक लागैया फूल घुसि पारि। कऽ बतियेतै। चुप रहू अहाँ। आँय, चुप हमरा नहि रहू, शौक है ई सब करे के। कथी के शौक आँय? छै? शौक छै चूल्ही में कऽ धऽ लेगा शौक के बुझलियै। ये झगड़ा कऽ लियौ तहन हम गोदना गोद चूल्ही लेब। में कऽ धऽ लिखू ना लेगा। यहाँ, लिखू ना। लिखू ना, लिखू ना, नाम ना लिखो। केना बजै अहाँके मौगी, देखू ना। नंबर नहि हम लिखऽ देबो हाथ पर, से कहि देलियौ हन। एला जे से ये! से भऽ जेतौ, हम झेल। अहाँके मर्दाबा से कहीं ज्यादा नीक हमर मनसा अइ। तऽ आज तऽ ऐसे हमरा मतलब नहि अछि। मनसा अछि तऽ मनसे के लिखती ना। आँय। ई नहि समझब कि अहाँके मनसा के हम फुसला लेब। हँ, कोन विश्वास। आइ बोल। आइ काल्हि ककरो वाली। ऊपर ककरो भरोसा नहि छै दुनिया मे। ई अहाँके भूल यऽ। भूल या। आ हमर नाम लिखू आ अपन नंबर नहि दऽ सकै छियै, से कहि देलियै हन। गए। शासन के मनसा हमरा अपने के भगवान कोन नाम देने नहि छथि। लिखेबै आइ हाथ में? एकर मतलब की आँय? आइ हे! एकर मतलब हाँ, कथी भेल आँय? ओकर नाम नहि लिखेतै, तोर नाम नहि लिखाओ हाथ में। हमरा नहि ले, हमरा तऽ ककरो नाम नहि लिखबऽ देबो, नहि लिखो तऽ बुझलियै। एक पहिले नाम फरिया ले। लिखतै एकरा। हाँ, हमर नाम लिखते बोल छियो हम आ लिखबै ओकर नटनिया के नाम तू। आँय। ऐ बदना वाली, कते पाइ भेल ये? कते पाइ भेल? हाँ। 250। 250 अंगना सब 250 पटवा रुपया। ला तू एला, धीरे दुनू धीरे आदमी बतिया अगर ला। गोधैती दुनू आदमी हाँ। तऽ कम पड़े, 300 लीती। अगर एक आदमी गोधबैली तऽ हमरा 250 रुपया दऽ दिअ, हम जे जाउ। देख ली। हाँ, तऽ कही पाइ लऽ कऽ। आब पाइ देखी देबै। घाटा कते है से। हाँ, तऽ घाटा छै तऽ रहऽ दे, हमरा नहि जरूरी है। तोरा अकेले में 250 कहै। तोरा कहने 250 तऽ 100 रुपया दऽ कऽ एकरा विदा कर। आ हम जे गोदा लेबै तऽ 50 रुपया ज्यादा ने लेलकै। तऽ तू मर्दाबा छी तऽ तोहर हाथ छुए ओकरा नीक लागतै ने, तऽ तू किया ने कहबही से? से पहिले कह बाप ना। रे, गेना कट्टी खानदान के। आ चुप रह, नकटी खा। ये जल्दी फैसला करू ना। के तऽ हेने छै नकट्टा रे, नकटी कट्टा, बुझली? घर में आई नहीं रहे तऽ घर में। ताहि दुआरे ई एकरा सब बीड़ी मांगि कऽ पीलक है। स्वादगर लगलो हन एकर बीड़ी तोरा? हैं? ये गोदना ये वाली। अहाँ बड़ शंकालु छी। रहब नहि। एके बेर न कहली, ई भगवान हमरा अपने देले छथि मनसा सन के मनसा। देने आँय? की जरूरी है? हैं? देने या तऽ अपने घर में रहती तऽ अच्छा गोदना वाली, अहाँ नहीं हल्ला करू, बुझलियै? हल्ला नहीं करू। अहाँके मौगी के विचार नहीं अच्छा यौ। हाथ छोड़ू। हाथ जे पकड़ै छै, शरम नहि होइ हो दोसर ये मौगी के? हाथ छुए से की भऽ जेतै? हाथ छुए से की भऽ जेतै? दोसर मौगी के हाथ तू किया पकड़बी? तोरा शरम नहि आबै हो रे? हैं? ओकर समझाइए ने ओकरा अहाँ। तू ओकर हाथ कथी समझेबी? तू हाथ पकड़ के समझेबी? ई शंका करैया। तू हैं? चुप। अरे चुप कर छे तू। अच्छा गोदना। पहला पहला हम जाउ। हंस हंस। गोदना वाली। हाँ। ये चूड़ी कते में देलक? चूड़ी? हाँ। हम सब जे डेरा गिरबै छियै हाँ। तऽ मेला ठेला में रहली, डेरा गिरेली तऽ ओतै ले। ई मर्दाबा केना केना बड़ नीक है चूड़ी। बनारस गेल रहली तऽ लायल हाँ। छलियै ओतऽ से। आ ई ब्लाउज केना देलक? ब्लाउज हमर घर वाला लायल छथिन, बरेली गेल रहथिन ओतै से। के? आँय, तू ओकरा ब्लाउज से तोरा कोन जरूरी छ? ये हमरा नीक लगैया तैं दुआरे कहै छियौ, एहने हम तोरा सिया कऽ देबौ। हमरा नहि जरूरी है। हमर नाटी नहि तोरा नीक लगै छौ, हमर कपड़ा छठियार में जरूरत पड़ै है कि नहि? आँय? छठियार में जरूरी पड़ै छै? हैं? हमर चुन्नी नहि तोरा नीक लागै छौ? देखू, तू पुछले है एको बेर जे तोरा ई चुन्नी नीक लागै छौ? आँय? ई तऽ छुआ जेतै ने छठियार में। छठियार। नयका दैये पड़ै है 6 दिन के बाद। नयका। ताहि दुआरे पुछलियै जे एहने कलर के तोरा सिया दितियौ। कलर के सिया देती हो। हाँ बदरा वाली। हाँ ये। एकर बात छोड़ू आ जल्दी से अपन नाम नंबर हाथ में लिख दियौ। लाबू। बुझलियै? लाबू। हमर बात तू सुन। तू जाकर नंबर ललही आ तू जे एकर नाम लिखबेली हाथ पर तऽ तू ही रहबे कि घर में कि हम तोरा आठ मज्जर गिरा के रख तोरा घर में। हाँ, जाओ ना। तू तू रख सब चीज। हाँ हाँ, जाओ ना। कहाँ कर मच्छर हुआ सब हुआ। हाँ, लिखो ये लिखो। केना बजै छथि यौ? अरे ओहिना बजे के ओकरा बीमारी है। लिखो लिखो। अहाँ लिखू ने, हम कहै छी ने। यो देखियौ तऽ। बाप। चल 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 चल। की कहै चल छी? चल चल। घर में जे है कोनो कोनो बात पर ई लड़े लगै है, बुझलियै? तू जीवा जान छै, देखियौ ने की भेलै। या की भेलै गे? हे भगवान, ई मौगी सबके न जान कते शक करैत रहै छै कि हमरा साँयके कोइ फुसला न लेबै। गे दूर, केकरा लगे साँय नहि छै जे तोरा साँयके फुसलाबैत फिरतऽ लोक? तऽ आदमिए से आदमी परेशान है। यो जल्दी आबू, ओ पाइ लाउ। जुलुम भऽ गेलै ये गोदना बाली, ये जुलुम भऽ गेलै ये। ये की भेल, बेटा भेल कि बेटी? अरे न बेटा भेलै न बेटी भेलै, बुझलियै? ई बुढ़वा जे है ओ छाने पर हकि देलकै। आँय? अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।